अच्छा जे भेलो से भेलो, तोरा एतऽ से जाय पड़तो। कथी चाही से कही। हमरा सखी के ये सब नहीं मारते पड़ते, अपने हम कुछो नहीं करबे एकरा सबके। मतलब गलतियो करते तो ओकरा नहीं मार सकै छी, नहीं बात कहि सकै। ए झूठ बाजी छी, मारे के छलिया तू, दोनों मिल के मारे छली ओकरा। ए बस तोरा सबके सब खेल बेल बुझ गेलो। तू कते मारे छली पीटे छली सब हम तखन ते पता नहीं। हम नहीं ई दही। चुप, सब पता हमरा, सफाई दिए के जरूरत नहीं। फेर मारबी पिटबी? नहीं आब नहीं मारबे, फूलो चट नहीं मारबे। गलती कैले छे? हाँ। कान पकड़ के उठ बस कर, उठ बस कर। के हम धामी के उठा कान लिया, उनटे अपने सबके कान पकड़ के उठ बस कर पड़ेगा। ए धामी ककरो पक्ष में नहीं रही बुझली, जे सही रहे है ओकर हिसाब से चले छी। ई जे गलती करने रहती त एकरा हम सजा देती, लेकिन तू सब गलती करने छी। कान उठ बस कर, पकड़ो कान। चली ठीक से कर। बस कर। हाथ टूटल है, गलती भेलै या दिन से यार। पूरा बैठ, पूरा बैठ। आ नहीं करबे हम। ओकरा से माफी मांग। हे भूत महारानी गोर लगै छी, जे घटी कु घटी हमरा दुनू परानी बुते गलती भ गेलै। आइ दिन से अपना पुतौआ के हम बेटी जकाँ राखब, नहीं मारबै। हां कुछ जका ली ना, हम देखत रहबौ। आ तोरे दहेज मांगते आ नहीं हम मांगबै। हो गेलो, ओकरा नहीं मारते पीटते। हाँ, नहीं मार। तू निकल दे, छोड़ बस देखो कनिया। चली हे बाबा गोर लागे छी, कहली किनका हमरो देख दियौ ना। हां गोर लागे छी। तोरा कथी देख दियौ? तोरा देखते छी। धर आवेला हमरा। हमरो सबके दुखियारी के कनी एक नजर देखी। हमरा पास टाइम नहीं है, हमरा बहुते जगह जाके। हे बाबा हमरा बहिन के बौआ नहीं होई, देख दियौ ना किनका। बौआ हम देबै हैं? देख जो देब। मांगी बाबा। बाबा यो सुन, की बात करै छी? बाबा हे एके नजर देखी। ए, यो बाबा यो बाय। सुन है हामी है बड़का डांस क क देवता पितर के लबै है मनबै है। सुन सुन बात पहले सुन ला तब बचिया तो सोता उड़न बथुआ सब छा के काकी उ चलि जेतै। चुप ना, हाथ रे पकड़ना। हाँ तोरा जे धिया पुता नहीं होई है, हाँ। एक दिन तू अपना घरे बजाबा, हाँ। दोसर घर पर दोसर के इलाज नहीं होई है। ये काकी त अहाँ त कहने छली हमरे घरे एक दिन देख देता। बुझला ये अपना घरे बजै है। माई हाँ हम जाओ। जा जा हे देवी गोर लगै छी अहाँके, जा अच्छा हे हटि जाउ हटि जाउ, कुछो नहि कहबा। हाँ ये काकी ये हाँ कोनो उपाय क के ओहि बाबा के फेर बजैयौ। होतै ठीक है, दोसर दिना बजैया जा जा जो। बाहर कहीं के दोसर दिन टाइम टाइम पाबै छली भेंट करला, आ बाबा आयल कते खाल से बैठल है तू। हे ओइ में लात धराइ है पूजा भेल में। सब एकरा करनी से भेलै, ई आइ पाइ घर में करै छलै। मेहमान अहाँ लेट कलियै या झगड़ा जे नहीं करती ने त शुभ शुभ काम होती। निकाल निकाल दोसर दिन अभी निकाल। केहन मौगी से नहीं हे? हाँ गोलगप्पा के कहियो धिया पुता हुआ देती ओकर बहू नहीं, ओकर बहू ओकरा तत मारि मारे है, तत मारि मारे है जे शरद हुआ तो एक ठो नीक से प्यार वाला बातो नहीं करे। चल ना भाई बेबी गेलो अगाड़ी। चालू है नहीं मारबे, नीमन से रखबे, नहीं तो अपना सबके बना के पीट। तब पियाउ सनी सोहा। अरे कथी करै छियै? आम सोहै छी। कैला मजाक करै छी? आम सोहै छी कि पियाउ छै उ? त जब देखबे करै छियै त पूछे कैला छी? अच्छा छोड़ू, खिसियाउ नहीं होते बुझलियै। दालि भात आ करैला के भरुआ करुआ, आइ करैला खाय के मन करे। करैला खाय के मन करैया? हाँ हमरा बड़ मन करे करैला खिबा के अहाँके। कही बा तोरा चलते हम हॉस्पिटल ले जाय पहिले। हमर दीदी तोरा कहलक हॉस्पिटल जाय ला त तू त नहीं गेलही। पहिले बात काम, देखो बाबा, काम। पहिले बात सुन बुझलही। देखी दीदी एते कथी कथी घर वाला के मारे। एकटा बात कहता बाबा ला के जाहि मेकअप क के गई? मेकअप क के? हाँ। त मेकअप क के कैला नहीं जैतै आइ? मैं के त ओया रहै कते देर से आबि के बैठल रहौ, चलि गेलै लेट कनि तू त। हम लेट कलियै टाटी वाला, हम लेट कलियै कि तोरा वजह से एते भेलौ हँ। इनके हमरा वजह से कथी भेलै? तोरा कहलियौ गे हबर हबर चल ना बाबा चलि जेतै, आ से चलि गेलै। हाँ त केहन मर्द छै, लाज बीज नहीं होयो। टाटी वाला भगत छे कोनो काम के हाइला नहीं, लोक वाला मारबो अखन ते एक मुका कपार हम फोड़ देबो। हाँ कथी भेल ने ये? देखियौ त दीदी केना मारे हमरा। त मारत नहीं करनिये तेहन करै छी त कथी? हमर बात काट के गेली धामी लगन त खेलाउ बौआ, खेलबी छी नहीं? दीदी उ बात नहीं है, हमरा गांव के कते आदमी के भेलै या बबे देखलकै कि ना त धिया पुता। हाँ त यहू नहीं खेलबी छी, डॉक्टर ल जाहि त बौआ होई, धामी ल से नहीं कुछो होई वाला है। ई टाटी वाला अपना मन के मात्र हम केना रहबै ढिमकी हे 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 जा नहीं कथू कथी कर छ गलती हो गेलै कर जे काम में लागल छ त कर कर हाँ आब ने भेलै मारे तऽ हाथ रुकि गेलै ये रुकते कैला नहि डर जे लगल है पहिले तऽ सीधे मारि बैठे छलियै कथो नहि जानै छलियै आ लेकिन आब केना मारि बैठू सीधे भूत आबि के हमरा सबसे बदला लऽ लीही लेकिन बुढ़िया अभी तक हमरा दहेज वाला पैसा दिया बात नहीं कहलकै एहि सार के छोड़बै नहि हम गैतिया गलती तऽ बड़का कयने छी कोन मुँहसँ बजबऽ जइए किछु नहि फुराइए हमरा कते मारि मारै छलियै भूत तऽ हमरा सबके जिन्दा नहि छोड़ि दे एना करै छी कहुना जाकऽ पोल्हबै छी मनबै छी मानि जेतै कनिया अभियो तक नाराजे छा कैला हम नाराज रहबै माई देख बड़े तोरा सतैलियो ने बड़े दुख देलियो की कहै छ आँय बड़का जेठका बुते गलती भऽ जाइ तऽ धिया पुता माफ नहि करै है बोल ना तू बोलबे नहि करै छ तऽ हम केना बुझबै माफ कऽ देल माई एकटा बात कहू अहाँके कथी दहेज के लागी हमरा मारी छली ना देख दहेज के लागी हम नहि बुढ़बा एना हमरा चढ़ा देलकै आ बुढ़बा के कहल नहि करतियै तऽ देखबे केलह हाथ पैर तोड़ि देल तऽ एको बेर कह चाही ना कि दहेज के लागी एते मारी छी हमरा लाज होइ छल कोन मुँहसँ तोरा कहियह ताहि दुआरे आइया माई अहाँ दहेज के बात कहिने छलियै दहेज के बात भेले नहीं छलियै हमरा माय बाबू से मंगने छली दहेज अहाँ आ तब हमरा एते मारि मारिए बाबू कते मानी छली अहाँ वजह से अहाँ वजह से हमरा एते पीटी छल कनिया हे जमे गुस्सा ठोकि दा गलती हमर है दहेज मंगलियै नहीं है आ बाद में बुढ़वा के डर है हम हमे हम भरि देली सबसे बड़का गलती हम ही कयने छी लेकिन एगो गलती छुपाबऽ के लागी हजार गो झूठ बजली ओही कारण देखबे करै छह या पांग बना देने हाथ तोड़ि देल हमरा ओते पिटली तऽ कथू भेलैया देखते छी ना आ तोरा मारल कह न कते बड़का पाप हम कैली हे ओना हम आदमी खराब नहि छी बुझलियै से तऽ भगवान देखी सब कनि मुड़ी झुकाबऽ पड़ैया बुढ़वा चक्कर बुढ़वा कनि खोरनारा है की कनिया बात बुझल कथी बात बुझिए बुढ़वा कनिका खोरनारा है की ताहि दुआरे जे है से हम झूठ बाजि देली। कथू नहीं छलैया बाबू कते नीक मानी छलै हमरा बेटी बेटी कहै छला अहाँ झूठ बजने छी कि पैसा के लोभ आर दऽ कऽ कान भरने छी ओकरा तब हमरा पीटी छलै हे हे हमर बेटिए बनि कऽ रखेबा तोरा हमरो बेटी तो बनि जा हे हे गलती भेल हमरा माफ कऽ दा अहाँ गलती करऽ वाली छी माय बूढ़ पुरान भेली आरो दोसरे के संस्कार सिखेबै तऽ कथी कान भरि कऽ मारि खिएबै की कहै छ हमर बेटा सुनते तऽ हमरा कथी कहते हे माफ हमरा कऽ दा जाबत करबऽ ने ताबत हम उठबऽ नहि हँ हम ओहने आदमी छी छोड़ि दऽ ई सब हे गोर लगै छै कन्या हे गोर पकड़ माय ओना नहि करू ने केना नहि करू आँय हमरा तऽ रातिमे अन्न नहि घोटा आ भोरसँ होइए कोन पाप हम कैली केना हम एते सुन्दर पुतौआके मारली गलती हमर बुढ़वा जनतै तऽ हमरा बछाइन कऽ देतै मारिते मारि माँ यहाँ से हमरा एकेटा अपेक्षा है बुझलियै कथी अहाँ हमरा खाली अपन बेटी जकाँ मानू अहूँ के हम अपन माय जकाँ मानै छी भऽ गेलै हमरा बेटियो नहि है तो हमर बेटी छा हँ आ तो हम तोहर माय छी खाली नीक से रहू माफ कऽ देला ने बड़े खुशी भेल हमरा एतबा कोई होइए कते बड़का पाप हम कैली से एना नहि कानू ने ठीक है काम कर छोड़ दा रौदा लग आबि जा यानी आबा खाना लगा दू नहीं नहीं कर खाना खाए बैठ आइ हम कते खुश छियै सखी आ ना तोरा से हमरा बहुते बात करे के सखी सखी आइ हम बहुते खुश छियौ बहुते खुश कोन खुशी जे तू चाही छली ना कि हमरा कोनो दुख तकलीफ नहीं होवे से पूरा भ गेलै हमर साउस मानि गेली हमहूँ तऽ इहे चाहै छलियै। कोन खुशी। हमर साउस ना आइ आबि कऽ खूब कानलक, हमरा से माफी मांगलक। ओकरा अपन गलती के एहसास भऽ गेलै सखी। तोरा तो तोहर सास ससुर माफियो मांगलक, मगर सखी हमरा तो कोई नहीं माफ करलक। हमरा सब कोई पीटे छल, हमरा सब कोई दुख दै छल। सखी कथी भेलक? सखी तू देखी हमरा की की दशा कइने छलू।